जनकपुर धाम उपमहानगरपालिकाले लामखुट्टे नियन्त्रण गर्न ध्यान नदिएको स्थानीयवासीले गुनासो गरेका छन्। उपमहानगरपालिकाभित्र लामखुट्टेको प्रकोप बढ्दै गए पनि नियन्त्रणका लागि स्थानीय सरकारले ध्यान नदिएको स्थानीयवासीले गुनासो गरेका हुन्। सरसफाई नहुन सक्दा लामखुट्टे बढ्दै गएको भन्दै विशेष गरी विपन्न वर्गका मानिसहरू समस्यामा पर्ने गरेको उनीहरूले बताएका छन्। लामखुट्टेका कारण विभिन्न किसिमका रोग लाग्ने खतरा हुँदाहुँदै पनि स्थानीय सरकार बेखबर बन्ने गरेको समेत उनीहरूको आरोप छ। दू एकटा आतंकके रूपमे फैला रहल छै। रातिके बुझू कि अहाँके गरीब जनता किसान जे केओ हो बिना जोरसँ एम्हर कोनो उपाय बैसि नहि सकै छै, रहि नहि सकै, एतेक मच्छर एहिठाम भऽ रहल छै। तकर रोकथामके लेल कोनो उपाय एखन तक नहि प्रयास कतहु तरफसँ भऽ रहल छै, नहि कऽ रहल छै। एतेक सर सफाइयो सेहो ओतेक नाला ताला से छै ओतेक सर सफाइ सेहो नहि भऽ रहल छै। मच्छर बुझू कि अत्यन्त बढ़ि गेलै। ताहि सबके लऽ कऽ रोकथाम करऽके लेल एकर पहल नगरपालिकाके तरफसँ होबऽके चाही, करऽके चाही कि एखन तक देखै छी नहि कोनो प्रयास, नहि दर दबाइ, कोनो रोकथाम नहि भऽ रहल छै। तऽ आब जनता सब दुखितमे एखन पीड़ितमे। मच्छरके जे एहिमे कोन दबाइ हमसब करी, गरीब आदमी केहुना करै छी तऽ जँ बैठले एना कऽ मारे लगली, एना कऽ मारे लगली, तऽ हम की कहब हजूर। नगरपालिका दिससँ केना मच्छर नियंत्रण लए नगरपालिका केहन काम कऽ रहल? नगरपालिका कथी काम करतै? किछु काम नहि नगरपालिका करै छै। जेबीमे घुसिया लेलक भऽ गेलै। आहिरे बा जे दबाइ आबै छै से ओकरे सबके हाथमे नहि रहै छै, जे कोनो चीज अनुदान आबै छै से ओकरे सबके हाथमे रहै छै। तऽ इएह हम कहब कि कथी कहब कि गरीबके कोन दऽ कऽ दै छै। मच्छरके समस्याके कारण अभी तक स्टडी सबमे बहुते इफेक्ट पड़ै। रातिमे सुतैके लागि मच्छरदानी चाही, कम्पलसरी पड़ै। ओहिके लागि चाहिँ बहुते आदमी सब अभी तक अगरबत्ती सब यूज करै, जोन केमिकल यूज करै आ जोन मे भी साँस लिअ समय बहुते जनाके समस्या होइत रहै एहिके चक्करमे। यस विषयमा उपमेयर रीता कुमारी मिश्रले लामखुट्टे आतंकलाई नियन्त्रण गर्न उपमहानगरपालिकाले विशेष प्रक्रियाहरू अगाडि बढाइसकेको जानकारी दिनुभयो। उहाँले 25वटै वडामा लामखुट्टे नियन्त्रणका लागि आवश्यक सामग्री तथा औषधिहरू खरिद गरिसकेको पनि दावी गर्नुभयो। चालु आर्थिक वर्षमा लामखुट्टे नियन्त्रणका लागि 40 लाख बजेट छुट्याई पहिलो चरणमा 40,000 को सामग्री खरिद गरिसकेको उहाँले बताउनुभयो। उहाँले नगर स्थित नालाहरूमा औषधि छर्किने काम भर्खरै सुरु गरेको र विभिन्न चरणमा काम अगाडि बढाउने लक्ष्य रहेको समेत उहाँले बताउनुभयो। लगभग 1 से लऽ कऽ 25टा वार्डमे मच्छर नियंत्रण करऽके लेल हमसब कार्यक्रम शुरू कऽ रहल छी। हमसब कुल नगरसभासँ 40 लाख बजट वियोजन केने छलियै आ ओहिमे अखन तक 40,000 खर्चा भेलै। अखन आब शुरुआते अखने मोबिल उबिल किनेलियै, सर्फ उर्फ किनेलियै आ किछु मालाथिन राखि कऽ हमरा सबके नालामे लार्वा मारैके फॉगिंग करैके अखन सुचारू भेलैए। आब हमसब एकर प्रक्रिया आगू बढ़ा रहल छी आ आब निरन्तर हमसब मच्छरके जे नियंत्रण करऽके लेल हमसब अखन अखन से हमसब लागू करबै। जब तक मच्छरके अखन आतंक बेसी फैल गेल छै, जे ज्यादा मच्छर काटि रहल छै, ओहिमे हमसब अखन विशेष कार्यक्रम शुरू कऽ रहल छी। धन्यवाद। उपमेयर मिश्रले गत आर्थिक वर्षमा नगरका सबै वडामा लामखुट्टे मार्ने यन्त्र दिएको र यस वर्ष सबै वडामा औषधि पठाइसकेको जानकारी गराउनुभयो। यसअघि उपमहानगरपालिकाले आर्थिक वर्ष 2076-77 मा लामखुट्टे नियन्त्रणका लागि 40 लाख बजेट छुट्याए पनि 15,23,000 खर्च गरेको थियो। त्यस्तै आर्थिक वर्ष 2075-76 मा 20,51,000 खर्च गरिएको थियो। तर चालु आर्थिक वर्षको 8 महिना बितिसक्दा पनि औषधि खरिद गर्ने बाहेकको काम हुन सकेको छैन।